तऽ की हाल चाल छै यौ दोस्त? हम आइ लालमोहन बनाबै छी। भए गेल ई इलायची, तऽ कनि इलायचियो मिला दै छियै। सोडा भऽ गेल, ई सोडो कनि दै छियै हल्कासँ। दूधो कनि दए दै छियै आओर स्वादिष्ट भऽ जेतै। आ मिलाबै छी। पानि कनि सेहो दै पड़तै हल्कासँ। आ मिलाबै छी, कनि मैदो देलियै लस्सी पकड़ै खातिर। आ पानि कनि जादे दै छियै। सानै छी। आब सानैमे बड़ मेहनत होइए, लेकिन परेशान भऽ गेलहुँ। मारि मुक्कासँ, मारि मुक्कासँ साइने देबै, लेकिन हम छोड़बै नहि। रे शाहजहान, छोटे छोटे गुल्ली बनाइहे ने रौ, बुझलिही? बेसी नमहर नहि। भऽ गेल ई चाशनी, देख सकै छियै, रस गुल्ली बनि कऽ तैयार भऽ गेल। जबै आब छानै लए, देख सकै छियै नजरिसँ। चलू, जाइ छियै छानै लए। बेरा बेरी गिराबै छी एगो एगो। लाल होइ छै आब। आरो बह, बहुते लाल भए गेलै रौ। आब निकालै छी एकरा। आब रसमे देलियै, देखियौ केहन छै, बनि कऽ तैयार भऽ गेलै। कमेन्टमे बताउ केहन बनलै। यदि खबै अहूँ सब तऽ कमेन्ट करू। आरो बह, बड़ नीक बनल छै रौ।